कथी करब चलि जाइ है रौ बौआ देखबो नहि कथी करै भेल काकी केना एना मन बनाइत जाइ छी कतऽ आइया हमरा बेटाके देखलियै अहाँके बेटा पुतोह तऽ एक नंबर के फटीचर इंसान हब घिनायल आदमी सब कथी भेलैया आई अकोरा बुद्धि नहि छी सिखने काकी यै या बाजू ने कथी भेलैया हमरा परान लौकैया उ अहाँके तेल चट पुतोह ने खबरदार खबरदार हमरा पुतोह के अहाँ तेल चटकै लए कहै छियै पहिने या बात हमर सुनू हाँ। अहाँके उ बड्ड नीक हवा चिल्लर मोरिया पुतोह हाँ। तकरा कते दिन भेल लैला आइ कथी आ ला कोन? तेकरा अहाँके बेटा लोटामे पानि लऽ कऽ ओहि धान खेतमे देखली अहाँ बेटा पुतोहके तऽ कथी कहै छल अहाँके पुतोह बलु पूजा करायल छी धान कटनीके तऽ हमहूँ कहली रोपनीके पूजा हम देखने छी लेकिन कटनीके पूजा हम एना नहि छली देखने बुझलियै हाँ। तऽ पूछते पूछते हम कहलियै आइ करू ने पूजा करै नहि करै छी तब अहाँके पुतोह हमरा कहलक अगर कथी कहलक टॉयलेट करबऽ गेल छल अहाँके बेटा गई दैया गई अहूँ लेकिन बड़े भारी सतवर्ती छियै यहाँ कोनो कथी टॉयलेट बंद कऽ कऽ रखै छियै नहि देलकै सरकार तऽ गेल छलैया बाप रे बा अरब गरब सिक्का चढ़ब आ सिक्का टूटत कतऽ रहब तऽ राति बिराति जाइ लोक नहि कनिया बुढ़िया के लऽ के आ दिने देखा रे यही तऽ हम ओकरा सबक सिखेबै यहाँ जा जा करती बुद्धि पूरा गांव में हे बेना बांट देबै कलकतिया वाली के पुतोह खेत नहीं गेल छलै कोई जाइ दिन। छियै अपना मितिन के सब वाह। पहिने कऽ लाबर सटकी सब कहीं के जना अपने बारे सैतल हबे ई सब आब हल्का मन भए ना आब मन शांत बुझायल अहाँके मन शांत भऽ गेल हमर मन भारी आगा कतऽ गेल छलियै कतऽ गेल छलियै कतऽ हम कतऽ गेल छलियै तोरा लाज नहि लगै है आइ के नया कन्या पुतहु घर में तो घरे रह चाही ना एकरा समस्या भ गेल राम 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 छी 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 कोन कुल खूट के कोन जात कोन जात नहीं आबि गेल है तोरा भोर में कहने छलियै है झाड़ि कऽ कल झाड़ि कऽ कल कोन जरूरी छलैया दिन में तोरा लागि गेल है कहने छलियै राति होइ है तब कनिया बहुरिया निकले हम सबके कनिया बहुरिया नहीं रहबै आइ एकटा बात कहता देखी हम गाड़ी चलबै छी ना हाँ भोर में पंचर बनाबै छियै आ कनिके दूर चलै छी फेर पंचर भऽ जाइ है सब दिन चलैत रही कहियो काल ना भऽ जाइ है तहिना आदमी के शरीर है टाइमली ठीक है दुनू टाइम चाही से आ कभी तो काल मन तन खराब होइ तऽ बीच में भऽ जाइ तऽ के रोकि सकैए हम बुझलियै से बात है लेकिन हमहूँ सब कनिया बहरिया रही भोरे भोर सूर्य उदयसँ पहिले जे जाय जे झाड़ि कऽ कुथि कऽ कऽ ली बस भऽ गेलै भरो दिन टन टन आयल साँझमे जखन झोलनहारी होइ तब निकली चलू। अच्छा ठीक है चल गोघ तानि न ला बाप रे बा के जान गेलियै केहन मौगी है कनिया बहुरिया है मुँह झपने रहै है ना कहे झपने तपने कनिया भर आ निपने पोतने अंगना घर दिमाग तऽ है हाय नहि कनिया बहुरिया छी एतेक घोघ तानि कऽ चलल से माथा पर उघारि लैया दादी बनैया हमर ये कलकतिया वाली के बेटा पुतोह नहीं है कलकतिया वाली काकी के बेटा के तो देखियो ना केना बौक के गुलाम है के बनल हे दिने के लोटा लके लऽ जाइ चोरी में छी हम कथी कहलियै यही अठी बाबुआ कतऽ जाइ छी हे माय के जाइ छी पानि पीबऽ लागी माय यै। अहाँ ओकर माय एली हमरा से पूछाय हमर अठी बा कतऽ गेल ओकरा सबके ने खानदानी आदत है ई बुझाय यै खानदान पर नहीं जाऊ हमहूँ छी खानदान में तऽ यहाँ थोड़ी छी अहाँ दिया कहाँ कहली से ओकरा सब दिया कहली ओकरा ना? कहियो पूरा फैमिली में हम खानदान में नहीं जाऊँ बड़ बिगड़ल ओकर बेटा केना जाइ छली लोटा लऽ के यै से तऽ हम बार बार धऽ के देखबै छली बोलू अंगने ने खदिया खुलि ले खुलि लेती तऽ नहि होइतै आँय अंगना में केला खदिया खुनती कि खुनती धान के खेत में खदिया हमरा कहै छला बोलू पूजा कर आयल छियै धान कटनी के जे माँ गे केहन होइयै हगै छलै आ कहै छलै पूजा करबै लाज नहि लगलै भगवान बच्चा के खसुआ पाप लगा देते केहन आदमी ना हंसैबे करिए ए, भौजी प्रणाम खसुआ सब केना छी काकी हो की भौजी अच्छा ए काकी काकी यै आँय? ओ तऽ साइड कऽ कैला बैसै छी कोरामे बैस रहियौ ना ए दे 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 पागल के दिमाग तऽ हेबे ने लब्बर लब्बर कहलक ओकरा के लबरा है मौगी आबा मौगी सब ले आबे पाद सुन अच्छा छोड़ू हम नीचे में बैठे छी भेल ने कथी भेलैया कह कहलियै अहाँ सब आदमी के अकाउंट में पैसा चलि आयल हाँ चलि आयल। चलि अयलै हाँ यहाँ के नहीं पता छलै हमरा सबके तऽ पता छलै तऽ कहलियै 2-2 हजार रुपया कहने रहे से दियौ लाउ हे अकाउंट में से जहाँ निकालबे पैसा तो यहाँ के अखन नहीं छी गेला वाला बेसी थाक से नहीं बजाबू हमरा लगन हमरा तऽ पतो नहीं छल ग आइ रौ बा ए कहने रही अकाउंट में पैसा छलै तऽ 2000 रुपया दऽ देबै आ कहै छी आब अकाउंट में छोड़बऽ देबै हम अकाउंट में आब चलि एलै छोड़बऽ जेबी तब ना लेबी तब ना अहाँके आइए यहाँ एकरा दिया ढोआ घर में रहै छी सजा के रखने थरिया में आ हमरा अभी तक काम ना ढोआ के तऽ हम कैला जाउ बेगर सेती में अथी ऑटो भाड़ा लगबे लागी हम ओते नहि जानै छी हमरा 2000 रुपया दियौ तऽ दियौ हम लऽ कऽ जेबै हमरा आइ आइ कथी ओते लाखक लाख कर्जा छलै लेने एते कस के बुरेबे ने करलियै आइ आ यहाँ के 2000 हम बोरबा उरबा नहीं जान छी ढौआ निकालू ना पहिले ओते गप जाय दियौ ना बाद में है काकी गाछ है से तोड़ लेती पट सानी आके दऽ देतै। तऽ अहाँ सब ढौआ नहीं देबै? नहीं देब। लाओ जल्दी हमरा लेट होई है। ढोआ ले हे बौआ ओ बिच्छू हवा ढोआ लो आओ आओ दै ढोआ ले मार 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 ला दे ला दे ये हम मार खाइन देब या आय ये कहाँ बढ़िया जगह चलै छी बढ़िया जगह बढ़िया जगह बढ़िया जगह। सब कोई रुको। हां नितिन ऊ कथि कहते रे केक मारू केक मारू। अरे रुको ना कथी भेलै? काकी बचा न गए। है साथ रहना। सुनो ना काकी। हाँ। ई अभी ता भर खरे अकाउंट में पैसा आइले उ टॉयलेट बनबा वाला। आबि गेलै। आ ई आइब का सीधे कत के है 2000 हमरा लाओ 2000 लाओ। आ काकी काकी नहीं कहने रहिए जे ढौआ कुतवा मुंह थूर देता पहिले अकाउंट नहीं एलै सब हाथ क लेते तब ना देता। काकी आ ओतबे नहीं सतिया सतिया का अभी नहीं, बैठे नहीं, नहीं। हां दीदी हमरा ला सटिया बैठा अभी मुंह करही बा के करही बा के चाइले है तेहने जने गुरु तेहने चेला। हां देखी काकी हेतै या माय बेटा है तऽ बैठ सकै। कैला ये कैला कैला वहन बेटा के थुथुर से ई का बेसी हर हर बिर्रो उंत मटेले ना टंगरी पकड़ के घिसियाओ पूरे गांव। ई का ककर ककर ढुआइले सबके चलेला। हमर तो चलि अंशा अइलै। देवी के चलि एलै ढिमकी के चलि एलै रसीली के चलि एलै। सब क्या हमर हैं तोहर नहीं एलौ अभी। कैला हमर कैला नहीं एलै सब के तऽ हमर कैला नहीं एलै कैला नहीं एलै कैला नहीं कैला नहीं एलै कहि दियौ हमर कैला नहीं एलै बाजबे के मुंह को पकड़ी कहै छियौ कहै छियौ कथी जु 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 तोहर ने मुखिया जी हाँ। आधार कार्ड फाड़ि देल। करही से चीर दबा के है। एकरा काटि देब। मुखिया जी मुखिया जी मुखिया जी मुखिया जी कथी भेलो? साला मारि देते हमरो मारि देत। ए साला बचबे हमरो मारि देबे टांग टूट। कथी भेलो? कलकतिया वाली सब अबै झाड़ लऽ ए साला तो जब तक जाइ छै साला तूफान लगे चलि अबै छै। ए साला बोल केकर बहू के छेड़ देले फेर बोल सब। केकरो बहू छेड़लियै नहीं कलकतिया वाली के पता चलि गेलै जे हमर आधार कार्ड फाड़ि देलक मुखिया जी। सही में कहै छी हम। साला कलकतिया वाली भौजी अभी मार देता हमरा साला कैला गेल। अरे कलकतिया वाली के कहै छै तो साला करा बोटी बोटी बचबा ले आ लो मुखिया जी मुखिया जी पर बाप ला भागै छै या पहिले देखो एक बाजी के लगी बाप से दियो बाप दियो बाजी ए गलती भ गेल हमरा से। लगा देबौ ना तऽ उड़ जतौ मुर्री ओहि साइड। हां हां तो हमर आधार कार्ड फाड़ा वाला के। हां पूछ ई साथ ई साथ ई आय गानी वाला मुखिया छै तो सब चीज लबै छै गाँव में बाँटै छै तो तब ई कैला फाड़ा वाला छै कि तो फाड़ले है। ई साथ झाड़ा फिर के आयल उहे हाथे हमरा कागज देलक तोहर फॉर्म तऽ गंदा बात हम फाड़ि देलियै। एकरा एकरा गाय मार एकरा। इहे सरधुआ हमरा कहलक जे मुखिया जी फाड़ि देलकै। नहीं फाड़ला हम ही फाड़लियै लेकिन ये गंदा हाथ से लेने रहलो तब हम फाड़ि देलियै। अब कह कहिया भेटता है चुप भौजी कहिया भेट भौजी 1 बजे फोटोकॉपी दादा। कथी ला फोटोकॉपी? नहीं नहीं मार देबो आप कैला देबो मार नहीं दे वो फोटोकॉपी लके हाँ। हम अपन पैसा लगा के हाँ। अपने के दे देब। ये अच्छा हम फोटो कॉपी नहीं देब पहले ढौआ ला हे। मुखिया छै ओहिना उड़ाइए नहीं, देबौ नहीं। अखन हन हम अपन हम अपन अकाउंट से पैसा अपने के दऽ दै छियै हाँ आ जँ अहाँके अकाउंट में औतै तऽ हमरा दऽ देब होतै पहले ढौआ ला चलू चलू हम घरे दै छियै लेकिन एकरा सबके कहू रुकल ला चल अखन ते चल के दिया हाँ, दियौ। दिया हाँ चल, इज्जत फोड़ कर चुटकी वाला मार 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 ले चल स्थिर एकरा घर पर धै जखनी सब गोरे तोरा घर पर जो भगले ह कैला कोन चोरी केने छै ना ए मुखिया छै तोरा नाम से लोक जय जयकार लगैता से तो हमरा सबके देख कऽ भगै छै चोरबा कहीं के तोरा घर पर बैठबाउ जखनी जमे गोरा ढौआ ले आ तब चल हाँ हम हाँ भौजी हम अहाँके ईमानदार जानबे करै छी ऐसे गाड़ियो जितली कते काज केली लेकिन जे जतऽ केलकै से ई साला गोलगप्पा एकरा चलते हमरा मुंह देखाबे के लायक नहि छै तो चाहते रहो छो ना हाँ। आगा बेर एते बाबर मोछ लऽ के आयल रहे मांगला यह रोड पर गिट्टी है यह पिचिंग है आँय अरे बाजी सब हो तो पहिले चल पहिले हमरा ढौआ ला कुछो नहीं हम जानै छी हाँ हमरो साके दिया पड़तै ढौआ हटि के छोट है ना तो तैयार छ खर कटल कहीं के पहिले एकटा काम कर देना देखै बेलचा से कतऽ ते मार बेलचा से थकुचि देबै हम भऽ गेल छै।